ई नमो भारत ट्रेन आबि रहल अइ आ हम अखन उपस्थित छी जयनगर दुर्गा मंदिर के नजदीक गुमती पर। आ ई ट्रेन सब दिन जयनगर से रवि दिन छोड़ के खुलैया 5 बजे आ 10:30 बजे पटना पहुंच जाइए। एहि ट्रेन के किराया जयनगर से पटना धरि के 340 रुपया अइ। आ जे केओ एहिमे सफर केलक उनकर कहनाम हिसाब से बहुत आरामदायक आ बढ़िया सुविधाजनक ट्रेन अइ। मेट्रो ट्रेन जकाँ ऑटोमेटिक गेट खुलैया आ पूरा ट्रेन फुल्ली एसी अइ। ई ट्रेन 5 बजे जयनगर से 5:28 पर मधुबनी पहुंच जाइए, 5:43 पर सकरी आ 6:15 पर दरभंगा पहुंच जाइए। वही ठाम 7:25 में समस्तीपुर आ 8:45 पर बरौनी पहुंच जाइए। हाँ, तो जिनका सबके अब गंगा स्नान करवा के लेल जाय के रहे छल तो एक दिन पहले चले छलिए, उनको सबके लिए सुविधा भ गेलै। कोनो जरूरी नहीं एक दिन पहले जाय के, भोरे ट्रेन पकड़ू आ 8:45 बजे बरौनी पहुंच जायब आ ओहिठाम से टेम्पो पकड़ कऽ अहाँ तुरंते पहुंच जायब आ फेन वएह दिन स्नान कऽ कऽ फेन वापस चलि आउ। तऽ भेलै नहि सुविधाजनक। जय मिथिला, जय मैथिली।